तऽ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। आइ देख लियौ खेत से हम सरसों के साग उखाड़ि के लेलियै ये। ई देखियौ सरसों के साग छै। देख लियौ ई जे छै काल्हि मतलब हम उखाड़ि के लेलियै छै शाममे और राइते भरमे पत्ता सब जे छै देखियौ एकरा सबके बीछ दै छै पकल पकल। देखियौ केना कटाइ छै एकदम मेही। एक तरहसँ बीछ बीछ कऽ छै जतेक एकरा मेही काटबै। कहै छै सीखैसँ की नहि होइ छै। पहिले हमरा सबके नहि काटै आबै छलैए साग, फुटकट्टाके तरह काटि दै छलियै बड़का बड़का। देखै छियै आके बैसल छै। माय सब छथिन हुनका सबके ई कहब कि चैनल पर जे छै हमर गाना भी छै मैथिलीमे बढ़िआँ बढ़िआँ, ओहो अहाँ सब सुनियौ और अहाँ सब जे छै ज़्यादा से ज़्यादा चैनलके जे छै शेयर वीडियोके शेयर करू सब, लेकिन अहाँ सब भी एक गरीबके भी सपोर्ट करू, गरीबके आगे बढ़ियौ। देख लियौ साग जे छै हमर कटि कऽ रेडी भऽ गेलै हन और अब जे छै हम एकरा धोबै। और धूप आइ बहुत नीक खिललै हन। अभी हम नहेबो नहि केलियै हन, सोचली पहिले साग बना ली। और बच्चा सबके देखियौ धूप तापि रहल यऽ, हमर ननदके लड़का सब छै। और बर्तन सब धोआ धोआ कऽ देखियौ कुत्तो जे छै हमर आराम से धूप तापि रहलै हन। तऽ देख लियौ साग जे छै अखन हम धो के लऽ एलियै यऽ और अखन जे छै एकरा हम चूल्हा पर चढ़ा दै छी। एकरा जे छै तब तक चढ़ा दै छी और एकरा ढकि दै छी, कियाकि अखन जे छै एहिमे हम मिर्ची भी काटि के डालबै, लेकिन थोड़ा सा गले दै छियै। तब तक जे छै हम जा रहली हन नहाय के लिए, कियाकि पूजा के भी हमरा टाइम गेलै हन। और शॉल जे छै हम हटा दै छी, कियाकि धूप निकले पर जे छै एकदम देह फ्रेश भऽ गेलै। और साग जे छै जब तक हमर सीझै छै तब तक जे छै हम कपड़ो भी धोए सारा धोइके छै। देखै छियै कहै छै कि ठण्डीमे बच्चा सब जे छै कपड़ा वैसे ही ठंडा के कारण जे छै सब बच्चा सब बदलि के गेलै हन, सब कपड़ा जे छै तब तक धो लेबै। तब तक हमर जेठानी जी नहेथिन तऽ हम भरि लै छी। हटाउ तऽ डोलो पहिले पानि आइ बड नीक रौद है। आइ 2 दिन से बिहारमे ठंडा छलै है बड। कपड़ा बोरि दै छी, कपड़ा बोरि देबै ने तऽ ताली खींच के सुखै लए धो देबै। सरत कटी बाटली कनी लागतै सर। देख लियौ आइ कते कपड़ा धोइके छै हमरा, देखै छियै। कहलियै कतेक बोरि दै छियै। खाना के साथ साथ जे छै हमर कामो भऽ रहल है। नहि प्रिया और प्रिया आबि गेलै तऽ सोचलियै ब्लॉग हमर बना लेथिन। तू सब स्कूल नहीं गेली? अहाँ नहीं गेलियै प्रियांशु? स्कूल बंद है, हमर सुधांशु सब तऽ गेल। देखियौ तब तक जे छै फुलि जेतै और भी ताले जब तक घर के काम छै काम जाइ छी कर ले। ओहिके बाद जे छै कपड़ा धो लेबै, नहेबै। तब तक हमर जेठानी जी नहाय छथिन, कनि सागो देख लै छियै। तऽ देखियौ एहिमे जे छै हरियर मिरचाइ हम काटि के रखने छियै, ओ सागमे डालि दै छियै साथे गलतै। एहिमे जे छै हम नमक और मिर्ची हरा डालि के जे छै छोड़ि देलियै हन गले के लिए। और अब जे छै हम अपन जाइ छी काम करै लए, नहा धो लै छी। तब तक अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। देखियौ हम नहा सोना के पूजा पाठ करके तैयार भऽ गेली। तब तक जे छै इधर हमर सागो सीझ के तैयार भऽ गेलै। और एकरा कहै छै दालि घोटना, जकरा से साग भी घोटि सकै छै। तऽ ई देखियौ साग जे छै बनि के एकदम तैयार भऽ गेलै। एकरा जे छै घोटनी बढ़िआँ से देखियौ एहि तरहसँ। कियाकि बढ़िआँसँ सीझ गेल छै। आओर सीझैके बाद जे छै एहिसँ बढ़िआँसँ तोड़ि देबै तऽ बढ़िआँसँ टूटि जाइ छै। बुझू कते देर लगलै साग सीझैमे, तते देरमे जे छै हम नहा धो कऽ पूजा पाठ सब कऽ कऽ रेडी भऽ गेली। आ तब तक जे छै मोनसँ साग सीझलै। आ देखियौ ई देखियौ एकरा बढ़िआँसँ जे छै आओर तोड़ि देबै ताकि ई देख लिअ। ई जे छै देखाबै छी। आब कोइ ब्लॉग हमर पकड़ैवला रहै नहि छै। जे देखियौ साग बनिके एकदम रेडी सीझलै। आ देखियौ ई देखियौ एकरा बढ़िआँसँ जे छै आओर तोड़ि देबै ताकि ई देख लिअ। ई जे छै देखाबै छी। आब कोइ ब्लॉग हमर पकड़ैवला रहै नहि छै। जे देखियौ साग बनिके एकदम रेडी भऽ गेलै। आब जे छै हम थोड़ा चेक के देखै छी। तऽ ई देखियौ साग जे छै हमर बनिके तैयार भऽ गेलै हन। आब जे छै हम सागके छौंक लगा मतलब मारि रहलियै। ई देखियौ लहसुन आओर सुखल मिर्च एकरा जे छै पका कऽ कहै छै लहसुन आओर मिरचाइ सुखल से छौंक मारै से जे छै स्वाद कुछ आओर ज्यादा बढ़ि जाइ छै। ई देखियौ आओर एहि तरहसँ बनाके जे खेबै तऽ बड्ड नीक लागत। सागो जे छै देखियौ केहन के घोटा गेलैए बढ़िआँसँ। एकरा कहै छै देसी सागमे तड़का। चलू देखियौ आब जे छै पकि गेलैए। आब हम ई देखियौ बच्चा सब कते हल्ला करै छै हमरा। एकरा जे छै ई साग और भात खाइमे जे छै अखन बहुत टेस्टी लागै छै। एहन साग बना के खेबै तऽ सब्जीके स्वादे भूलि जेबै। तऽ बस अहाँ सबके अगर वीडियो नीक लागत तऽ वीडियोके लाइक करो, शेयर करो, कमेंटमे जरूर बतायब। कियाकि अखन जे छै हम बाप रे बा हँसी भी होइ रहल। अखन जे जाइ छै हम हमरो भूख लगल, खाइ लए जाइ छी। अहूँ सबके खाइके किनका किनका साग पसन्द है कमेंटमे जरूर बतायब।